बैठो ना बड़ी भैया। आ ठीक ठीक भेला बौआ तऽ कहलियै जे नाम की छौ बौआ? अंजलि कुमारी। ए अंजलि कुमारी। पापा के नाम कथी भेलो बौआ? झुमका लाल। ए झुमका लाल के बचबी भेली ने, तऽ केस केना पका लेलियै? नहीं बौआ पका नहीं ले ले है, फैशन है अभी के। अच्छा ठीक है बड़ी भैया। हाँ पूछो ना तो हूँ कुछ कुछ। कई भाई बहन छियै? हम भाई बहन में अकेले छियै। ए कई क्लास पढ़ले छा? 10 पास छियै। 10 क्लास पढ़ल। बात करो। कहलियै लड़की हमरा सबके पसंद भ गेल। पसंद भ गेल? जी अहाँ के बचबी हमरा सबके पसंद यऽ। तऽ बौआ के पठा दिए। हाँ, हाँ, पठा पठा। दिअ। प्रणाम कर। जाओ जाओ। हे बौआ सब गुण के आगर है, खाना उना पकाबब कर, कपड़ा लत्ता बर्तन भाड़ा अंगना घर सब चीज करे। अच्छा ठीक है, बेटी चाटी तो ओतबो नहीं करते घर के काम। कहलिए या खर्चा की सब करबै अपना ही? देखो कुटुम के बोला से पहले हम अपने कह दै छी। जी जी। जेकरा पसंद होते से करते। हाँ। 7 लाख रुपया दे। नगद? हाँ। अच्छा 7 लाख। हाँ। हाँ आ एगो मोटरसाइकिल दे। हाँ, मोटरसाइकिल त बेटिया जमाई के देबी। हाँ 1.5 लाख वाला मोटरसाइकिल दे। जी। आ 1 भर सोना दे। ए अपना ही एते दियाला सोचने छियै ने? हाँ हम पहले से एते सोच लेले छी। ई सब धन सर्वस्व बेटिए ला है नहीं, हमरा तो है नहीं आगू पाछू कोई, एगो बेटिए अब जते फुरत से सब देबै। समझो पार्टी दिया वाला बढ़िया हो, अगाड़ी बात कर। करै छी चुप तो। ए अच्छा ठीक है कहली है जे कनिको नहीं बढ़े वाला है आगा। आगा बढ़े वाला कुटुम के हम घर से गायब कर दै छी। ना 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 नहीं। जुस्सा कहीं ना हो क्या? है कनी नमरैली है बात के। वो छूट जतो बढ़ो ना गाड़ी। है ना होता है रिश्ता बुझियो पक्का है। लड़का के तो अपना ही देखे लेने छियै। हाँ हम लड़का के देख लेने छियै, वही दुआरे तो अहाँ सुन के हम बोलाहट देने छलियै। अच्छा ठीक है, लड़का के कोई देखा वाला होते ने तो पठा देबै। आब हमरा सबके विदा देल जाओ। ठीक है कनी चाय पानी कर लेल जाओ तब जायल जतै। नहीं नहीं आब कथा कुटमैता होते तो चाह कथी दारू पानी खाना पीना सब होते। तो चाहो नहीं अखनी अहाँ सुन पीबै? चाय केला बनायल जतै, ताले चाय पीबे ताले घर पहुँच जाबे हम सब। हाँ। ठीक है प्रणाम। होते चलो भैया। ये माय ये कथी रुकू कहै कनी छा? आउ। कथी कहै छा? ये आउ ने एने। ए। हमरा पर त हमरा काम हब त। कते बिजी रहै छी, कोन काम हब अहाँके? 10 टा काम हब अखने, तोरा सबके नहीं कहबो हम। नहीं कहब त कोन हम नहीं जानै छी से बेटी के बियाह फिक्स करै छी से। तोरा के कह देलको गे सुखल की? टोला में हम नहीं रहै छी, कोनो कथी नहीं जानै छी से। हाँ तू बड़ बुझक्कर लाल छे, हम जाइ छी अभी काम में, हमरा जब नहीं पूछबी, जब बुझबे कर छे त पूछे के कोन जरूरी हो। ले हम जाइ छी। ये माँ ये ये कैला भगै छी, कते दाम दहेज देली से त कहि दू। ये त सब देखियो ही बियाह बाजी में, अब ये तोरा हम कथी कह दियो? ये ले। रुकू ना, कथी कोनो बात कहियो? कोनो बात त कर कुटुम जरूर कहि न होबे ना। तो सब बड रगड़ी छे लेकिन। रगड़ी के बात न है बुढ़िया, नगद कते देलिए से पूछै छी। गे जाले तोरा नहीं कहबो ताले तू छोड़बे नहीं। 7 लाख रुपया नगद देलिए या। आय। 1.5 लाख के गाड़ी देलिए या। के my, के my. 2-3 भर सोना देलिए या। अलंगरी पलंगरी दुनियादारी बहुते देबे, घोसिन मशीन देबै। घोसिन मशीन नहीं होय छै, वॉशिंग मशीन होय छै अम्मा। ओहे घोसिन मशीन देबै। हाँ जकरा ले पूंजी पघारै छै त देबे करतै, बेटी के ल द के बियाह करबे करतै। ठीक है जाओ। हाँ त जाब ने त तोरे ल रह। त कहाँ कहै छै हमरा ल रहे लगी, हमरा त छलै जानकारी लेबे के, आब त हम जान गेली। रुक बुझे तोरा बेटी के बियाह होय देबौ। हिलाबी कनी हे, हिलाबी कनी आवे नी। जुलुम भ गेलै। कथी भेलै? तोरा बहन बेटा के बियाह होय वाला छलै जनपुर वाली बेटी से, से आब नहीं होतो। कैला नहीं होते सर, कथी भ गेलै या? सस्ते में बियाह करे है। बियाह करे सस्ते में? हाँ ऐला नहीं होत जो दोसर लड़का खोज लेने है, वो लड़का ठका रहल है, ओइसे बढ़िया तो अपना बहन बेटा से बियाह कराबो। ठीक है, भने इन्फॉर्मेशन हमरा दऽ देली अहाँ। देखै छी के बियाह कऽ ली ओहि लड़की जोरे। है ओना कहला से होतो कि जइबा लड़का वाला घर पुगबा। सही बात कहै छी अहाँ दीदी, नहीं तऽ ओना हमरा हाथ से ओ लड़की निकलि जायत। ओहि लड़का के फंसा के चाहिए बुढ़िया मौगी बियाह कऽ ली अपना बेटी से। हम होय नहीं देबै ओ चीज। जाउ अहाँ अपना घरे। ठीके है, वही हम कहै लिए। होते जाउ। छठ दिन टांग अड़ाबा लागी बुढ़िया कहीं का चले अबही, केकरो कतौ बियाह होक न अपना बेटी के ठूंस दही। देखै छी करिया के केना बियाह होई। ओ पापा आँय? हमहूँ छी करिए आ कहै छो लड़कियो है करिए, हमरा कतौ ने कतौ नहीं नीक बुझाइए। चुप सार के नहीं नीक लागे। करिया खानदान रहती हमर, नहीं चाही उज्जर। जे बुझ जो पंडित जी के फोन करा दे हमरा, दिन तीन आले ली बढ़िया जगह फिक्स करवा दै छी। एगो बात, आँय? मॉडल लड़की है कि गाँवले लड़की है? स्टाइलिश मतलब है कि केना? गाँवले है, बढ़िया है, नीक है के व्यवहार के बढ़िया है। हेलो हाँ पंडित जी नमस्कार नमस्कार। ए कहले हम डमरू डमरू उतरबारी टोला के। हे हाँ हाँ चिन्हली ना? कहलिए अपन बचवा के विवाह करे छियै, नीक डेट कऽ के कनि हमरा कहू। कहलिए विवाह के कोन दिन शुभ होतै से देख के हमरा कहू पंडित जी। कोनो दिन शुभे नहीं होतै जब लड़की अशुभ है। काटल जाओ कनि। कथी अशुभ है, कथी कहलक कनिया? कहलिए अपने गेल छलिए जनकपुर वाली काकी घरे ओकर बेटी के देखे। हाँ हाँ हम ही गेल छलिए, आ बड़ी गेल छलिए। आँखि में मोतियाबिंद धऽ लेने है हिनका सबके। है कथी बजै छह तों? नहीं नहीं हम कहै छियै अते फूल सन लड़का के, अते सुंदर लड़का के 7 लाख में बेचऽ चाहे है। आँय? है, कते नीक तऽ है तऽ कथी बेचै छियै? ओते मांग हमरा कोइ देत? कहलकै रुपैयो देबै, सोना चानी देबै आ गाड़ियो देतै एगो हमरा बेटा लागि। ओतबे में मन तर ऊपर भऽ गेल। हम ओहिसँ बढ़िया लड़कियो देब आ ओहिसँ बेसी कैशो गिन देब। आँय? कथी बजै छह? जा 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 कुटमैटा हमरा भऽ गेल हा। हे सुनौथ ना पहिले, ओकरा बेटी के हाँ। वंशो भात करा नहीं होय है, साड़ियो केना के पहनती सेहो नहीं होय है, न कोनो अपना मुंह में कोनो चीज कायल होय है, तो एकरा घर के कथी सम्हार? हे की भेलै? घरे एतै सीख लेतै अपन। आ फोन पर हमरा कहाँ ओहन बात कतौ कहल किया? उहे तऽ देख ने केना एलै कह। ये अर्जुन अहाँ के नहीं कहलक, सॉरी 3-4 टा छड़ा जरा रहे पहले भाग गेल आ तब मतार खोज के लड़का हरेल के बियाह करिए तब ने 7 लाख रुपया दैया। ओकर बेटी के मुंह है ओहन। आय अहाँ जरे बियाह करे लायक। पापा तू कोन झंझटिया में हमरा फंसाबै छा? कैंसिल कर मोबाइल नंबर सारा खिनते मैसेज कह दै छी, नो कॉल नो मैसेज। कह दियो अर्जुन बा, कह दियो। आ छौड़ी ओते ढंगरो नहीं, कनि लोलिया टोलिया पटिया। कहलियो वनी से जे रिश्ता तोड़बै तऽ तोरा नजर में जे लड़की जे बढ़िया है ना, एकदम इंद्रासन के परी। भले हिनकर घर रहती झोपड़ी, लेकिन वो अबिते महल बना देती महल। ए तते सुंदर है। हाँ। अच्छा ठीक है, देख लो छाड़ा भरी के गेलै, आब तऽ शादी विवाह नहीं करते। नहीं करत वहाँ घर में कथी करते? हाँ, तऽ तू ही टूक ताक लगाबी। हाँ जा। हम लगा लेने छियै। एक सुंदर हब हमरा घर के, हम ओकरा से अहाँ के मिला दै छी, बातचीत करा दै छी। ओहि छोरी से पहिले रिश्ता तोड़ लथी। अच्छा होतै, फोन बेटा से करवाबै छी आ कहै छी। अच्छा हे हमर नाम नहीं कहती, से आयल छली हिनका घरे। देख हम कैला कहबै केकरो? मरद पुरुख भऽ के चुगली लगै वाला काम नहीं करते। हम सब बड़ चिकन आदमी छी, नीक बुद्धि ज्ञान दै छी सबके। अच्छा ठीक है, नहीं कहबै कनिया जा। 1 लाख रुपया कुटुम के पुगा देलिए, रहि गेलै 6 लाख। भाई के कहलिए रे बौआ दऽ जो, हमर भाई दऽ जतै। ए हम ओना कऽ के पछा हटऽ वाला छी, बूढ़ छी। मम्मी देखी ना लड़का ला फोन के लिया, 1 घंटा तक बात केलकी। हाँ वो कहीं देर के बाद ना हमरा कथी कहलकै, फोन उन नहीं करो, हमरा मैसेज नहीं करो, से हमरा कहलकै। कथी भेलै मम्मी के? से कहलकौ फोन उन नहीं करो? नहीं लिखने है न कॉल। न कॉल लिखले हो, एहि के मतलब? एहि के मतलब कहीं हमरा लोग फोन फान नहीं करो से कहलकौ। हाँ जे हम ढौआ दिया गेल छलियै तऽ ओ ढौआ न लेलकैया समधियो तो से, आ तू कहते न कल, ओकर बेटा न कहलकौ। हाँ ले न कल कहलकौ। तू घर में जो, हम जाइ छी फरियाबा। आइ केना न कल कहलकै, ओकरा हम 10 कऽ देबै। सोचै छली लहसुन किनबै, आब खेते में उपजलै तऽ कैला किनियै? ओना 1 लाख रुपैआ देने है, सार के दबा देबै। बूढ़ है कथी करतै? कुछो नहीं कह सकते हमरा। बुढ़िया मौगी भऽ के हमरा ठकत है? हमरा कहलक हमर बेटी बड़ संस्कारी यऽ, बढ़िया। आय ओकरा कथी बुझाए ओकरा बात में रहे लाइव के डमरू ठका जतै हम तऽ नटुआ नाच लगा देबै। हे कथी भेलै? केकरा नटुआ नाच लगाबै? है कैला अहाँ ओना बजै छी? हे के हमरा बेटी के नौकल पठेलक? के पठेलकै? हमर बेटा पठेलकै। कुटमैता नहि करे के अहाँके? नहि करे के हमरा कुटमैता। 10 लाख रुपया हमर धरू। कथी के 10 लाख रुपया? 1 लाख रुपया मात्र देने छी हम। ओ सूद ब्याज सब जोड़ के धरू। हे अहाँ जे कहबै से होतै। हाँ जे कहब से होतै। जते जोड़लियै चितली नहि सबके दाम धरू आ नहि तऽ हम पुलिस के 4 गो आनि के घर में हुला देब। ए पुलिस ओते कैला अहाँ करब? अहाँके 1 लाख रुपया लेने छलियै, 1 लाख रुपया दऽ देब रिश्ता तोड़ि दियौ, हम रिश्ता नहि करबै अहाँ घरमे। एहन बात कैला बजली? के कथी पढ़ा देलक? की है मन में? बोलू। 1 लाख रुपया लेली तखनी बोली नहीं फूटे तभिए कह के चाही नहीं। देखियौ हमरा जानकारी नहीं रहे, हमरा बाद में जानकारी भेल सब बात, तब हम कहलियै कि नो, हम अपना बेटे के कहलियै नो मैसेज भेज दही, हम रिश्ता नहीं करबे। के कहले अब कतू कहू हमरा? के कहलक हमरा? रूपचंद के कनिया कहलक हमरा सब बात। रूपचंद के कनिया? तऽ आ एक टोला में रहै छी सब, अहाँ घर के बात सुनने है तऽ उ हमरा आबि कऽ कहलकै। उ कोनो कोन गलत भऽ गेलै उ कहि देलकै तऽ। हे उ 1 नंबर के झगड़ लगौनी, एहि घर के झगड़ा ओहि घर झगड़ा 7 घर के झगड़ा लगा दै छै उ। तऽ से बात हम थोड़ी बुझबै, हमरा जे कहलकै से बुझलियै। हमर बेटो के कहलकै, हमर बेटा 9 2 एकदम 11 पिता गेलै हमरा पर, कहलकै बाबू हम नहि करबै ओहन लड़की से बियाह। तब कथी कत्ता है बेटा? बेटा के बोलाउ। ए बजबै छी ने आराम से बाजू ने, हम अहाँके आराम से बजै छी बुझलियै। ए आराम हराम तऽ अहाँ कहले छी कि आराम से बाजू। अच्छा ठीक है। अर्जुन रे अर्जुन बेटा यार है नहीं, जल्दी जल्दी आयो भाई, बड़ उकतायल छी अहाँ। गोर लागै छी। हे गोर लागै छी? नौकल कैला कैलिया नौकल? हम कहाँ एक बाजी कॉल कैलियै? 2 दिन पहले फोन कर चली, अभी नौकल कैला कैली? देखियौ मम्मी हमरा लड़की पसंद नहीं है ताहि दुआरे हम नो मैसेज आ नो कॉल पठा देलियै। हे कथी है खराबी लड़की में से पहिने कहू तऽ। देखियौ मम्मी हमरा लड़की दिया था चलैया कि ओकरा खाना ताना कुछो नहीं अभी बनबे आ 3-4 गो लड़का जोरे कहाँ दुन फसल है। रे कोरी कोन रे कोरी कौन लड़का है बतो? तोहर नाना है तऽ हमर बेटा जे है फटतै मम्मी नहीं है। फटतै तऽ फटतौ, हमरा कोन मतलब? तऽ कोन मतलब बोल? लोग सब बोल कह ना बोल कौन लड़की है? छोड़ियो चल थाना में, छोड़ियो चल चल थाना में। आ तो कची खाना नहीं बनबो अब तोरा एक का ठुसा देता कोरी बा। यो यो लड़का के एना नहीं करियो, मन में विचार है कथी से कहू? हमरा मन में हवा ये है से रिश्ता तोरा वाला बात नहीं करो। जब हमरा बेटी के 500 रुपया देली अपने से न देली तो जब बांध लेली तो तोड़ली कैला? तोड़ली या नहीं आ दोसर आदमी से कहलक ना तऽ भरै गेल छलियै। जो ई बात सत्य रहतै खाना ताना बढ़िया जकाँ पकबा होतै ना तऽ कथा कुटमैता हम करबै, टेंशन नहीं लिया अहाँ। से है होशियार रहू न तऽ खबरदार कऽ देब। अच्छा ठीक है, निफिकर से अहाँ तैयारी करू अनी। आ कैला हमरा बेटा पाय अहाँ तकै छियै, डरा जाइ छौड़ा। डराइल ही ठीक रहत। अहाँ सुन बिना डर वाला काम नहीं करै छी बुझली, डराइले वाला काम करै छी ओहिसे धमकाबै हम। मेहमान हमरा से अहाँ कैला डराइ छी? जे कान फुकैया तकरा से डराउ। अच्छा ठीक है, आब नहीं सुनते, जाओ अहाँ निफिकिर रहू, टेंशन नहीं लू, ओटियाओ का सामान सब जाओ। अच्छा ठीक है, आब जे हमरा कान में कोनो गड़बड़ सड़बड़ बात सुनब तऽ देखू आब ओना हम अकेले नहीं आयब, 4 गो पुलिस घर में आके लुटवा देब। नहीं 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 आब तेहन बात नहीं जाओ जाओ। 1 लाख रुपया तऽ अहाँ बुझै नहि छियै, 6 लाख रुपया 2-3 दिन के बाद में आबि कऽ बुझा देब। हाँ ठीक है, पैसा जखनी लेब तखनी देब, लेकिन बात बदलै छी तऽ हमरा ठीक काम नहीं लगैया। जाइ छी हम सब चीज के हम ऑर्डर दे देने छियै आ ऑर्डर में जब पानी फेंटब तऽ दुनू बाप बेटा के की से की कऽ देब हम। नहीं कुछ होतै, नहीं कुछ, अपने नहीं फिकर तैयारी करू जाओ। अरे बाप रे बाप कते चंडाल बुढ़िया यौ। अरे चंडाल नहीं है, अब केकरो घर के रिश्ता कोई फाड़तै तऽ पिततै नहीं तऽ कथी? ए तऽ एहिके मतलब ओ भारी आयल छलै हौ। बेटा तू बात नहीं बुझै छी, दान दहेज विशेष देने हो ने तो ऊ देख के लोग जरे बोलू फूस वाला घर में बोलू ओते दान दहेज केना देलकै। ए तऽ दोसर के बात पतिया के लऽ जाइ छै तुरन्ते। ऐ तऽ हमरो पतिया दैया। अच्छा छोड़ू बात सब है काका ला जो काका ला रथ के बात करियो। ए तो 3 दिन पहले से चलतो मटकोरे आ बियाहे में नहीं होतो। सर जते दहेज रुपया देने हो ने सब उड़ा दही। तो उड़ती नहीं, 1 रुपया नहीं बचतो, सब उड़तो। ये उड़े हो एगो रुपया नहीं उड़ा देबी। जतऽ जाय पर हम अपने जबे, बेटा के हाथ में नहीं देबे। ओहि साथी के खियाते ओहि साथी के खियाते। निर्लज्जी के माये तो वही से घुर घुर के पूछे चाहिए केहन लड़का पढ़ल है, कथी है बधन भी, कते खेत है, कते पथार है, ओहे लागे पूछले। कथी भेले माय के लछम के छियो ना? आई के भाई कौकी सब बात पूछ ले ले, कते दहेज देने छियै, की देले छी, कहाँ देले, आ हमरा कुटुम के जाके भार देले हा कुरफुटी। हे हमरा गाय देले पर कथी हम भार देलियै? त हम तोरे ला ने बाजल छलियो, हम आज तक ला केकरो ने सही समाज ला बाजल छी, एकेटा तोरे ला बाजल छियो कि 7 लाख रुपया देने छियै, गाड़ी देने छियै, सोना देने छियै, सब बात तोरा कहने छियो। तू कैला बदले गे, कैला लिख के ले है बात के गे? ए देखू माइये कोनो बात हम लिख तिख नहीं कैलियै, जे बात हम अहाँ कहने छलियै से जाके हम लवली कन्या कहलियै। आ लोग जानै है फना बेटी के एते देलकै लेलकै तो नहीं जाके कहि दै है। आब कथी कैलक नहीं कैलक, कतऽ जाके आगि लगेलक से सब तऽ हम नहीं कहब। चुप गे निर्लज्जी, आज तोरा नहीं कहने रहितियौ तऽ एते आगि नहीं लागल रहतै। आब जाइ छी ओहि भैकौकी के हम की से की कऽ देबै, घर में आगि लगा देबै, ओन्ने छोड़ि देबै। देखी तो तऽ जान होइए बुझाइ कते बड़का चीज हम कहि देलियै, गोली मारि देलियै बुझाइए। जते देन है तते नहीं कहियै बुझाइ, बड़का हम अथी कऽ देलियै। ओकरा तऽ भाइरे देलियै हम, ओहि काकी के बेटी जर तऽ बियाह होबे नहीं करतै। आब अपना बहिन के फोन करै छी आ कहबै 10 लाख रुपया डिमांड करिए, 4 लाख वाला गाड़ी डिमांड करिए आ सोना बेसी के डिमांड करती। अपने मन देती कोनो हमरो बहिन बेटा कोनो दब हा से। आ बुढ़िया के बड़ धन संपत्ति है, लूर रहो नहीं रहो ओकरा बेटी के लूर से कोन काम है, कैश तो गिन देती नहीं, संपत्ति बुढ़िया के बिल्हा देती है। कन्या कन्या हाँ काकी इनविटेशन दिया लिया। हाँ नीचा उतरा, हम पूछै छियो हमरा कुटुम लग के गेल छलिया? अहाँ के कुटुम के हम क्या नहीं गेली, अते बुझै छी कि अहाँ के बेटी के बियाह कऽ देने कतऽ होय हब, चिन्है नहीं छी हम। गे निर्लज्जी कत्ता न कत्ता हमरा कुटुम लग तो गेल छले तो नागिन सा। हे ओहन बात नहीं बाजू, गाय के पर छिया कहि त अपन भाई बाप मर जाय सब उसलन भऽ जाय, हमरा कुटुम लग नहीं गेल छलिया। हे अहीं के भाई बाप मर त बुढ़िया गेल छले, कते भेले से त कैला गेले गे कोन पुट्टी? अहाँ तऽ बैठू। आ तऽ बैठू ना, माँ के कहै छी देखियौ ओहि घर में कुटमैता नहीं करू, अखन तो कहै छी। एगो बात कहू तऽ अपना बेटे ला लड़का चाही अहाँ के? नहीं नीक चाही, धनिक मनिक चाही ना? जे चाही तऽ हम खोज लेने छी, तोरा कैला कहियो खोजऽ लागे? से बात नहीं देखियौ उ लड़का कनिका हाइट के छोटो है कनि करिया है बुझली। हमर बहन के बेटा गोल बुबुक्का है या लंबा है, शहर में घर दुआर है, गांव में है, कोनो कम कमी ना है। ना हो कंपनी ना, ना। त तू अपने केकरो से करा, हमरा कुटुम्ब ला नहीं आ ना त ठीक कर देबो से कह दे छियौ। आ जे हमरा बेटी के फूल पान चढ़ा देने ओकरे घर में रिश्ता करबे, बात बाकी नहीं। जाओ हम नीक बात कहै छी, अहाँ हमरा भड़कै छी। तू नीक बात कहै छे, तू त अपना तरफ तने से केना हमरा ओइ लड़का से हमरा केकरो बियाह भ जाए, चाहे मतार के चाहे बाप के। हे वन बात नहीं बाजू बुझली कि नहीं? बात में तू हमरा ओखनी हम ढोल लग के कपार फोड़ देबो। हम अखनी अपना कुटुम के मना क बोला क अलिया बना क अलिया ओते हिम्मत है। भोजो खाए ला। ये वहां हम भोज पर खैली हम नहीं त छियन के भोज खाए। ए जे पुछबो त है ने, कुत्ता नहीं पुतो, नलिया नहीं पुतो, खिखिर नहीं पुतो, ने हम जाइ छी फुटफुटी तकिए नहीं हमरा घर में। गदैया गदैया छमक जे छमकी बुढ़िया कहीं का नहीं तन देखिए अत्ते भार के कोशिश के नहीं भरैली। ठीके है बियाह में कहलके नहीं आबे के, बियाह में जेबै बियाह दिन तक लियो भारबै, ओकर कुटुम्ब बड़ होतै चिकनका तऽ नहीं भरैतै आ भरावे ला होतै तऽ भरा जतै। लेकिन अखनी के प्लान छल हमरा कि भरा जाए, कुछ होबे नहीं करे, लेकिन प्लान सक्सेसफुल नहीं भेल। हम छोड़ देबै निर्लज्जी के, हमरा कुटमैती तोरा वाला के त दांत तोड़ देबै, मुंह तोड़ देबै, टांग तोड़ देबै। हमरा तोरा बेटी। हाँ मम्मी। न कल हो कि यस कल हो? या बात करै छी वीडियो कॉल। त यस हो। हाँ ठीक हो, न कल रहे तू तो फिर हम ओकरा 10 बना देबै कोर फोटा।